नमस्कार दर्शक बंधु, अखन हम सब आयल छी मिथिला हाट घुमय लए। हमरा साथ में देखियो ई ललिया जी छथिन हाय और कलाकार आगे गेल छथिन सब, चुनमुनिया मंगला ढोरबा जी सब गोटे से अहाँके मिलब। अखन हम सब मिथिला हाट में छी। हाँ हाँ, बहुत सुंदर अपन बिहार में मधुबनी जिला में मिथिला हाट खुलल हन। और ई अपन देखियो बिहार के सबसे सुंदर सबसे बढ़िया जगह मिथिला हाट। देखियो बोट यहाँ पे चले छै और हमर कलाकार सब आगे गेल छथिन। तऽ सब गोटे से अहाँके मिलबायब और सबसे बाते बाते करबायब। तऽ अहाँ सब केहन छी से बताउ, बढ़िया छी ना? बड नीक लगै छै, बड नीक लगै छै। जल्दी जल्दी लाइव में जुड़ जाओ अहाँ सब। जतबा कहब ओतबे कम छै, ताहि दुआरे देखियौ बाजार से ज्यादा अच्छा चीज कि अहाँ सबके ई नजारा दिखा दै छी। देखियौ हमर किछु टीमके लोग आगाँ छथिन, अहाँ सब देखैत हेबै। एहिसँ पहिले हमसब साथमे छलियै। विक्रम जी आइए जी, ये मेरा भाई विक्रम, ये वीडियो बना रहा है। अभी हम लोग इतने मतलब इच्छुक थे यहाँ आने के लिए। हम तो पहले एक दो बार आए हुए थे बट टाइम नहीं मिल पाया। बहुत सारे आदमी के साथ में। ठीक है, बहुत सारे लोग हैं जो अपनी फैमिली के साथ घूम रहे हैं। देखिए, पानी के साइड साइड से ये नज़ारा बना हुआ है। देखिए पीछे ट्रेन आ रही है। ओ सुपर फास्ट देखियो ट्रेन देखियो। आइ तक लोग सब पटरी पे ट्रेन चलत आइ आइ रोडे पर ट्रेन पर आइ आइ चला रहल छै। हिनका सबके अहाँ सब मतलब ट्रेन के जे सफर कर रहल छी तऽ स्टेशन में है, कोन स्टेशन? अहाँ सब अखन कोन स्टेशन में जा रहल यऽ? देखियौ हमर दर्शक बंधु सब। अंकल जी देख लियौ हिनका सबके। आइ तक हमसब पटरी पे देखलहुँ ट्रेन, लेकिन आइ जमीनो के देख रहल छियै तऽ एंजॉय लगै छै। देख लियौ चारिए गोटा बात छै। अफसोस के बात कि ओहिमे ज्यादा रहै छै, एहिमे कनि कम छै। तऽ एहिमे हमरा आरके ढोरबा जी के गलत करि रहल छथिन। अहाँ सब दर्शक बंधु सपोर्ट करियौ हमरा आरके कलाकार के। ए मगनुआ जे दर्शक बंधु ढोरबा जी हमरा आरके गाड़ी पे नहीं घुमा रहल है। हाँ ढोरबा जी, कम से कम ई ट्रेन में तो हमरो तो बैठा दियो ना। फोटो किया ना ले लेके जिस दिन जमीन हम में लोग चला फ्री में आएंगे घूमने के लिए, मतलब फ्री टाइम रहेगा वो दिन आएंगे हम लोग। लाइट कहाँ से? संजय कुमार लाइट बढ़े चेक कर लियो। बाप रे बाप, इतना बड़ा गेट है बहुत। ए चुनमुनिया जी के जिम करवा दै छियै। हाँ तो किया नहीं करते जिम करे में कथी? अब तो स्टेशन पहुंच गेलै हन। स्टेशन पे मिथिला हाट भनसारा घर स्टेशन, ई भनसारा घर स्टेशन यऽ। आइए भनसाघर पीछा से मुँह लिए ना कहो दियो ना। राजेश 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 हमे बोलू एंटी लाइट मारे है, लाइट चल जा। भनसाघर अन्हार हो गया, देख दिया बारू सेवा में दिया नहीं बारू, दिया बारू। उठ उठ गे गोरकी डिबिया बार गे श्यामर तो की जीतो। मेरे भजन ससुआ हाँ तो प्रोग्राम है चाहिए। जी जी अभी बाबू में आया मतलब बाहुबली में अगन होते के ले ले खींचो खींचो। यहाँ से हम लोग वीडियो बहुत देखे। चलो जी जी बहुत बहुत धन्यवाद। फोटो खींचे आपका खींचे। जल्दी भरोसा कर कर ले जल्दी। साइड हो जाओ। लाइट एंटी लाइट मारे हैं, एंटी लाइट मारे हैं। हम तो देखियो भनसा घर के सामने छी अखन। अरे देखियो पूरा टीम यहाँ पर उपस्थित छै। आइ हमर सबके प्रोग्रामो छै बाबूबढ़ी में। रास्ता से गुजरै छी लेकिन दर्शक बंधु देख लियो अखन हमसब भनसा घर के सामने आ गेलु हन। तऽ भनसा घर में की की मिले छै की की देखे छै आओ हम सबके नजारा देखा रहल छी। तऽ देखियो भनसा घर। तऽ आखिर हमसब भनसा घर मिथिला हाट में आबि गेलियै हन। तऽ चलिए चलिए लेट हो रहा चलिए। हाँ बहुत टाइम हो गया। भनसा घर देख लियो। हमर सबके बोलो।